एहिमे तऽ सब चीज ठीक है, लेकिन अहाँके दक्षिणाके कमी लागि रहल है। हे पंडीजी बाबू, यहाँ दक्षिणाके किया टेंशन लै छी? अहाँ बियाह कराउ ने, सब दक्षिणा एके बेर जोड़ि कऽ दऽ देब हम। अच्छा अच्छा, कोनो बात नहि, हम करबबै छी। एकटा बात कहू तऽ पंडीजी, अहाँ विवाहे करबै छी कि श्राद्धो करबै छियै? यौ जजमान, हम अहाँके श्राद्ध करबैवला पंडीजी बुझाइ छी? हम बियाहे करबै छी खाली। यौ पंडीजी, अहाँके देखै छी उमर कम, देखै छी छरहरे, ताहि दुआरे कहि देलियै तऽ एते तमसाइ छी कैला? कते टाइम लगबै है बूढ़बा, बेकारे एकरा लऽ आयल है। हे मेहमान, अपना चाचा के मुंह बंद कराओ, पंडीजी के ओझरैने है गप में। मुहूर्त बीत जेतै तब करब विवाह। हौ काका, तू हमर बियाह होय देबो कि नहीं? ये गप करे के लागे आयल छ, मुंह बंद करो न तू। ले अखनी से हम कुछो नहीं बोलबो। पंडीजी मंत्र पढ़ुआ। लिए लिए जजमान, फूल लिए हाथ में लिए। हाँ, हम आब बियाह के मंत्र पढ़ै छी। आब जे जे हम मंत्र पढ़ै छी वहाँ से पढ़ू। ओम कुंडलिकाक्ष नानाविध। अहाँ सब अपन मरल पुरखा के नाम ललू जे अहाँ के ओकरा आत्मा के शांति मिलतै। आरे तोरी भला के, पंडीजी बियाह के मंत्र पढ़े कि श्राद्ध के मंत्र पढ़े? हमरा कही थोड़ा चुप रह। ए पंडीजी, हमरा सुनल सुनल बर्दाश्त नहि होइत, बुझलियै कि नहि? अहाँ विवाह करबायल छी कि श्राद्ध के मंत्र केला पढ़ै छी यौ? यौ जजमान, अहाँ कैला तमसाइ छी? हम उ मंत्र वापस लऽ लै छी। ने नहि नहि, हमरा ई कहू तऽ, अहाँ कहै छलियै जे हम श्राद्ध कहियो करौने नहि छियै, तऽ ई श्राद्ध के मंत्र अहाँके बेरी बेरी जबान पर केना अबैया? अरे तोरी के, एते बियाह करबैली लेकिन कहियो नहीं पकड़ेली, आई बुढ़वा हमरा पकड़ लेलक। गै दैया, गै दैया, गै बुढ़वा के मन होइया मुँह भमैर लेती। हँ, हमरा बुझाया कि ई विवाह नहीं होय देतै, डिस्टर्ब पर डिस्टर्ब करै है। क्या हे मेहमान, केकरा उठा कऽ लऽ आयल छी? आँय, मुहूर्त बीत जैतै नहि तऽ बियाह बियाहे रहि जाइत। एकर मुँह बंद करू, पंडीजी के हपलेस कऽ दै। देखियौ तऽ रे सार, ई विवाह करबै छी कि सार श्राद्ध करबायल छी? ए, मुंह बंद कऽ के राखा। तू नहीं छा पंडित जी, ऊ है पंडित जी। आ ऊ जे पढ़ी नहीं पढ़ द, ओते भट भक नहीं बाजा। माने ओ पंडित जी दिन के कहते राति तऽ राति भऽ जेतै आ राति के दिन कहते दिन भऽ जेतै। कहै छौ ने मुंह बंद कर, तो सुनने छौ एक बाज में हम। मेहमान हे, यहाँ से महाभारत नहीं करू, बुझलियै? पंडीजी बाबू, यहाँ मंत्र पढ़ू आ जल्दी जल्दी विवाह करबाउ। देखी तऽ कनिको निर्लजिया सबके लाज लागे है? केना हमर साता जरना उठा के लऽ के चलि गेलै? हम कथी से भनसा भात करबै? ई झाँटी झूटी लोगे के लागी हम काटि के रखने छियै। आ दूगो बात कहबै, गारि बात देबै तऽ कहबै बिजली कनिया बड़ नंगटिनी है के लोक के गारि दै है। हम सबटा जरना लऽ के घरे चलि जाइ छियै, नहि रहतै बाँस आ नहि बसतै बौसुरी। चंपा। हाँ काकी। आइ गे बौआ, आइ तऽ तू हवे में उधियाइ छी, धरती पर गोरे नहि हौ, की बात? गई काकी, आइ हमर माय आबै वाला है, ताहि दुआरे हम ओते खुश छियै। जा माय, आइ गे चंपा, तोहर महतारी तऽ कहिया मरि हरि गेलौ, आब कोन महतारी तोरा अयतौ? गई हमर उ माय नहि, लबका माय, हमर पापा बियाह कर ला गेलैया। कथी, तोहर बाऊ बियाह करे हौ? आइ गे बौआ, तऽ एहि बात के लऽ कऽ तू एते खुशी होइ छी? तू जानबो करै छी तोहर बाप कथी करे हौ? गे काकी, हमरा पता है, लोग कहै छलै ई बिन माय के बेटी, बिन माय के बेटी, आब हमरो माय चलि जेतै। देखी तऽ चंपा कते नादान है, कुछो बुझबे नहीं करे, साफ बुद्धू है। एकरा की पता सतबा माय केकरा कहे है? आइ तक सतबा मतारि तऽ केकरो भेबे नहीं केला, एकर कथी होते? ई कते खुशी है। गै काकी, कथी सोचऽ लगलियै? नहीं कुछ बौआ। ले जाइ छियौ। अहोते जा। हमरा तऽ ओते पीत चढ़े है ने पोठिया पर से चढ़बे करे। केहन ई पोठिया एके बेर अपन बेटीके खुशी नहि देखलकै लेकिन अपन खुशी देखलकै। आँय ओ सतवा मातारि जे करिके लाबतै तऽ बच्चाके दुख देतै कि तकलीफ देतै कि नीकसँ राखतै से के जाना गेलै गऽ। आइ तक सतवा मातारि केकरो अपन भेलै गऽ जे एकर हेतै। पंडित जी आब हम चुप नहीं बैठब। कोन अपशगुन छै यौ जे दीप बुता गेलै? लड़का लड़की के कुंडली मिलै छै कि नहीं से पहले हमरा कहू आप। यौ जजमान अहाँ टेंशन कैला लै छियै? उ कुछो नहि भेलैया। जते कोई के हम बियाह करबैली ने ओकर घर पूरा दनदना रहल। खाली अहाँ दक्षिणा नहि कम करब जजमान। हे मेहमान ई अपना कह कह के ये सब भगाओ, हमरा बुझाया कि ई बियाह नहीं होई देतै, खाली दीप के पछाड़ी पड़ल हवे ई। हौ काका हौ हवा बले है तो मुझा गेलै तऽ एहिमे कोन चीजके दिक्कत है से कहत? एहिमे कुंदरी मिलाबऽ के कोन जरूरी तोरा? हम बियाह करै छी एकरा हम रखबी ती तू रखबह? रे भतीजा बियाह शादी करबैत करबैत हमरा आब दाढ़ी मोछ पकि गेल। एहि विवाह के शुभ घड़ी में ई दीप जे बुता गेलै ई नीक बात बुझायो तोरा? हवा बहे है, गर्मी से देखै छी माथा में सब पसीना छूटे आ हवा बहे है। हमरा बियाह ने कोनो खोट लगैया ताहि दुआरे हमरा शंखा मारे, बुझल कि ने? हे समधि चुप रहू, तखन से सुनैत सुनैत कान पाइ गेल। कथी के खोट लगै है आँय कि अहाँ के मन में खोट हवे? बियादी जलन पड़ैया कि बियाह नहीं होय देबै? हँ काका हमर तामस नहीं उठाबा, हम भूल जबो कि तू हमर काका छ, हम तोर भतीजा छियो। एगो बात ई कहत, हम एकरा हम अपना घर में ल जबे, कुछो होते नहीं होते वो हमर समस्या है। तू कैला बीच में ओते बजी छा? बियाह करबा आयल छा, बियाह करब न कैला ओते बजने छा तभी से? हे पंडित जी यहाँ ये अपन मंत्र चालू राखू, जल्दी जल्दी बियाह कराओ। अहाँ लड़का लड़की उठ कऽ भगवान के प्रणाम करू। उठ बेटी उठ, उठना गोर लागना भगवान के। हमर माँ एतै, हमर माँ एतै, लबका मम्मी एतै, हर माँ एतै। ये बौआ कथी भेल छौ तऽ उछलै छी हवे में? माई दुआरे खुश छियै, हर पापा बियाह कर गेलै, लबका माँ एतै, लबका माँ। लबका बियाह कर गेल तऽ अहाँ एला कथी करै छी? अहाँके नहि लगल अहाँके बाप? नहि हमरा नहि लगेलै। ये हमरा कथी बुझाइ है अहाँके बाप ने अहाँ से माया नहि करे हब? नहीं हर पापा माया करे तब ने गेलै मम्मी लबका लाबै ले। ए शिवानी बौआ देखियो की हन है आ कते खुश है। लबका माता रहती तऽ कोनो अते खुश होता है? से नहि कहै कि बियाह कऽ के एतै तऽ खून से चटनी बनेतै ओकरा। अरे चाची एगो बात कहू तऽ चंपा घर में छिते तऽ एकर बाबू केला बियाह करी, गलत काम है कि नहीं है? ये से बात तो चंपा अपना बाप के कहतियै ने कि कैला बियाह करे, जब ऊ ओते खुश है तऽ अपना आर के कथी होय है? चलू अपना सब चलू, लेट भऽ गेलै ने, हमरो माय बजतै। कहाँ एलै पप्पा? बड़ी कला भेल गेल, अखन तक नहीं एलै। हमर माय के देखला हमरा बहुते मन करी। माय माय एलै। माय गोर लागै छी। माय अरे बाप रे बाप कते गर्मी छै। ले बटिया आब जाइ छी हम घरे, देखै छी कते रौद है। कनि कनिया के पठा दियो, विध व्यवहार करते। रौ तूहू ओते कैला नखरा पसारै छै? जब सब विध व्यवहार ओते भऽ गेलै अखनी हम कतऽ जे रौदा में कनिया के खोजे? जो आराम कर गऽ, सब विध व्यवहार भऽ गेलै। होते काका होते। ले बढ़िया जकाँ रहिए, कनिया के ख्याल रखिए। होते बौआ घर में चल, ल चल घर खोल। चलू। देखियो मंगली, हम अहाँके कहने रही ने कि हमरा एगो बेटी है, ये हमर बेटी है, यो हमरा जान से प्यारा है। कथी नाम है बेटी? चंपा। जो बेटी जो, माई के लागी एक लोटा पानि लाग। होते पापा जाइ छी। होते बेटी जो। देखियो मंगली, हम अहाँके एगो बात कहै छी, लोग सब कथी कहैत रहे कि सतमा मतारि अबै है तऽ बेटी के दुख दै है। अहाँ ओकरा एना कऽ के राखब कि गाँव के समाज सब अहाँके तारीफ करे, हमरा पर नहीं पड़े, बुझलियै? अहाँ केहन बात बजै छियै? अहाँके बेटी है तऽ हमरो बेटिए भेलै ने, हमर सौतिनके बेटी है तऽ हमरो बेटी है, ओकरा हम अपनो बाल बच्चासँ बढ़िकऽ मानबै। आ रहि गेलै टोला समाजके बात, तऽ अहाँके कोइ नहि ताना मारत से तू बियाह कऽ के लोलही सगही बहूके तऽ तोहर बेटीके दुख उछनर देहो, ओ अहाँके कहियो नहि सुनै लए पड़तै, बुझलियै? उहे चीजके हमरा उम्मीद छलै, लेकिन एगो बात कहै छी, हम ओकर बाप छी, ओकरा हम दतबै पितबै तऽ ओ चलतै, लेकिन अहाँ तऽ ओकर सपना माय छी, एतबो ताके बात ओकरा कहि देबै, ओ जे कनतै आ ओकरा आँखिसँ जे आँसू गिरतै तऽ ओ आँसूके श्राप अपना दुनू पर पड़त। हमहूँ बुझै छी अहाँ जे बात हमरा कहै ले माय, ले माय। ए चलि एली, बैठ बैठ जाउ। पानि पीबै? नहि पिउ ना, नहि पियब। राखि दे बौआ, यहाँ छोड़ि दे, दे। भात खेली बेटी? हाँ। कते बढ़िया है ना, कते बढ़िया गोल मुँह है। ऐसा हम तोर मम्मी छियौ, तू हमर बेटी, कोनो चीज कहे के रहतौ तऽ हमरा कहिया, पापा के नहीं कहे कि ने। स्कूल जाइ छियै? के फोन करै छै? नया नंबर? जी हम रंजीते बोलै छी। बियाह कऽ लेलकै? नहीं, हमर जीजा बहुत गलत काम केलकै, ओकरा बियाह नहीं करैके चाही। बहुत टेंशन वाला बात, हमरा तऽ माथा खराब भऽ गेल। काम बाद में हेतै। आये भोरे भोरे तऽ सीताले नरिया जकाँ गेलियै खेत, आ एलियै तऽ बुझाइ जेना नून खा के मुर्गा कोकरियायल रहै, ओहने बुझाइए कोकरियायल छी अहाँ। की भेल? एक कैला ओना बजै छी, जलन पर नमक छिड़कऽ वाला काम करै छी, ओहनो हमरा बहुत टेंशन भऽ गेल है। टेंशन भऽ गेल? कथी के टेंशन? कहबै तब ने हमहूँ बुझबै। की कहू झबरी, भगिनी के बहुते बड़का दुख पड़ि गेलै। ये कथी भेल अहाँके भगिनी के? कोनो बेमारी तेमारी पकड़ि लेलक की? कैला एना अपशब्द बोलै छी अहाँ? हमरा भगिनी के कोनो बेमारी नहि लागल छै, रे हमर जीजा छै ओ दोसर बियाह कऽ लेलकै। बाप रे बाप, अहूँ की नहि बियाह केलकै उ, आ भगिनी से बेसी टेंशन में यही छी, ओही दुआरे काम काज छोड़ि कऽ बैठ कऽ माथा पर हाथ धऽ कऽ सोच में डूबल छी। झबरी जे कहू, लेकिन हमरा एक बेर जाय पड़तै जेना नहि तेना। देखिए कि हमरा भगिनी के सतबा मतारि केना रखै छै, खाय पियाला दै छै कि नहि, हमरा एक बेर जाय पड़तै। कोनो जरूरी नहीं है जाय ताय के। अपना बेटीके नहि पालऽ सकै छी, ओहिके दुआरे हम नहिरा छी पठेने। आ भगनी पर कते माया दया है। हे एगो मामा भगिनी के की रिश्ता होइ छै से अहाँ नहि बुझबै झबरी। हमरा जाय दिअ, हमरा एना नहि रोकू टोकू। हम कहि देली नहि होती जनाइ तऽ नहि होती जनाइ। ए भगवान कहीं के, हम कपड़ा पहिरऽ जाइ छी, हमरा जाय पड़तै। ई जाय है भगनी लगुन, देखै छी केना जाय है। नहि, हमर शक सही निकलल अइ। केना कऽ अतबीटा बच्चा सब बर्तन भाड़ा कराबि रहल छै। सतबा माय सतबे कहाइ छै। अबिते मातर हमरा भगिनीके दुख दिअ लगलै। चंपा, कथी करै छी तू गाय? हे भगवान, उठ तऽ पहिले तू। तोरा के कहलको बर्तन मोजै ला? आइ गे बौआ, तू जे बर्तन मोजै छी, आब हम एलियै, हम अपने सब चीज करबै ने। एक बारी पुछबो ने करै छी आ मोजऽ लगै छी। हम अपने करबै। हट तऽ। आ कथी कहलियौ, खेलही आ? हाँ मम्मी, खेली। देखी बेटी, पहिलका तोहर दुख के समय गेलो, बुझलिए? तोहर मम्मी एलो, अब खरो नहीं तोरा घुसकाबऽ पड़तो। गे बौआ, तोहर पापा सहिए बात कहो। आई घर के काम धंधा तोरा नहीं करऽ पड़ते। तू पढ़ाई लिखाई पर ध्यान दही, बुझली? घर के काम में नहीं रह घुरियाल। हम छिते छियै ने करे वाली गाय। हे भगवान, तोहर लीला अपरम्पार। कोनो कोनो बात आँखिके देखलो झूठ होइ छै। कते मानदान करै छै हमरा भगिनीके ओकर नया मतारि, आ हम गलत सोचि लेने छलियै कि ओकरासँ काम धन्धा करबबै छै। एहने हँसी खुशी परिवार बनेने रहो, आ एहने हमरा भांजीके खुश रखने रहिए भगवान। हमरा मनके संतुष्टि मिल गेल। नहीं, आब निकलऽ पड़तै, नहीं तऽ जीजा देख लेतै हमरा तऽ खिसिया जेतै। जाइ छी हम। जो जो बौआ, खेने छ, जो सुत कऽ तू जाओ, हम मोजि कऽ आबै छी। होते मिल जी, मिल सब बात। रंजीत राय, सुन सुन सुन। बिजली दीदी, गोर लग छी। खुश रह। दीदी। खुश रह। की हाल समाचार छौ बौआ? आ एनी कतऽ आयल छला? हमर तऽ बड नीक छौ दीदी। आ कहलियो अही अगिन आयल छली चंपा के भेंट करऽ। बड नीक केला जब भगिनी के भेंट घाट करे ले आयला। ल दऽ कऽ तऽ एगो तुहे सब छै, आ तुहे सब जे नहि देखबही तऽ के देखतै ओकरा सबके? गे दीदी गे, हम तऽ दूर के छी, कोनो बात होतै तऽ हम तऽ अबिते अबिते अयबै, मुदा तू तऽ पड़ोसिया छी, तू तऽ सब बात बुझबिही देखबिही। आ ओहनो हमर जीजा जे दोसर बियाह केलकौ से बड नीक छै, बड मानदान करै छै हमरा चंपा के। हाँ से तऽ है, अभी बड बढ़िया से बड शान से रहै हो। काल्हि के दिन में की हेतै नहि हेतै के जाने गेलै। भगवान करो ओकरा जिंदगी में कहियो दुख तकलीफ नहि आबै, एहने हंसी खुशी से रहै। ठीके बात कहै छी दीदी, लेकिन एगो बात आरो देखै छी, हमरा जीजाके अखन तकली हमरासँ अनबन केनही छै, ओहि डरसँ हम ओकरा भेंटो करऽ नहि गेलियै, आ अलगेसँ हम अपना भगिनीके देख कऽ चलि एलियै। एहन बात रहे रंजीत रौ तऽ तू हमरा घरे रहिते, हम थोड़ी ने आन बिरान छियौ। चंपा बौआ के बोला देतियौ, भेंट घाट कऽ लैते, खा पी लेते तब जैते। नहि कोनो बात दीदी गे, तू कहि देले ने तऽ हम खा लेली। आ रहि गेलै चंपासँ भेंट करऽके बात, तऽ गे दीदी हम दूरोसँ देखलियै ने अपना भगिनीके तऽ हमरा मनके संतुष्टि मिल गेल। बड्ड मानदान करै छै। लेकिन एगो बात आरो, ई तोहर जिम्मा हौ देख रेख करऽ के जे हमरा भगिनी के देखिए कनी दीदी तू। अच्छा ठीक है, तू नहीं फिकिर रह, ओहिके लागी टेंशन नहीं कर, हम छियै देखबै। हेतै दीदी, तऽ हम चलै छियै। होते जा। हेतै। ले बढ़िया से जइहे तऽ। हेतै दीदी। होते। हे भगवान, मामा होइके चाही तऽ रंजीत सनके अपना भांजीके बारेमे कुछो सुनलकै तऽ केना दौड़ल एलै भेंट कऽ के जाइ हइ के।